हमरा कहथिन सब कि झूठ बौआ, अहाँ झूठ नहि बाजू, झूठ बोलना पाप है, झूठ बोलना पाप है। आर सब अपने झूठ बजै छथिन। बुझि गेलियै अहाँ सब? हमरा संगे की भेलै पता है? बाबाजी हमरा छोड़ि कऽ चलि गेलखिन, वो भी हमरा से झूठ बाजि कऽ। आब बाबाजी कहै छथिन कि झूठ नहि बाजऽ लड्डू गोपाल, आर अपने झूठ बजै छथिन। बुझि गेलियै? बाबा ओतऽ हमरा छोड़िए कऽ दीदी ओतऽ चलि गेलखिन। हमरा तऽ कहलखिन हम अबै छी डॉक्टरसँ देखा कऽ, लेकिन ओ दीदिए संगे चलि गेलखिन, तऽ हम हुनकासँ एतेक सारा रुसि गेलियै। बुझि गेलियै? आब अथिन तऽ हुनकासँ बातो नहि करबै। कोनो बात भेलै? हमरा ठकि कऽ चलि, हम कहलखिन हमरा अबै छी लड्डू गोपाल डॉक्टरसँ देखा कऽ, आब हम हमरा कहि कऽ अपने दीदी ओतऽ चलि गेल। डॉक्टरसँ देखा कऽ हमरा एतऽ आबि जायके चाही ने, लेकिन ओ नहि एलखिन। की कहू अहाँ सबके हम, हमरा दलान पर नहि नीक लगैया। बाबाजी नहि रहै छथिन, हमरा दलान पर नहि नीक लगैया। ओ की करियै हम, बड़का समस्या छै। लेकिन जाय दियौ, एबो करथिन तऽ हम बात नहि करबै, से अहाँ सबके हम कहि दै छी। बुझि लिअ, आब से हम रुसिए गेलियै। सुन सुन दलान लगै छै। की करियै हम? हमरा तऽ किछु समझेमे नहि अबैए। हम परेशान भऽ गेल छी। आ कतबो कतबो हमरा हल्ला करथिन तऽ हम एबे नहि करबै। लड्डू गोपाल, लड्डू गोपाल, तऽ हम एबे नहि करबै। हम खट्टी कऽ लेलियै बाबाजीसँ। अहूँ सब एनाहिए कऽ खट्टी करै छियै ने? तऽ हमहूँ एनाहिए कऽ खट्टी कऽ लेलियै अपन बाबाजीसँ।